पर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। अनिल सह सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। अल्पमत के सरकार में सेहो माओवादी के दावा रहत माओवादी प्रवक्ता शर्मा के कहब ठंडी से कठुआ सप्ताह में थप 2 गोटे के मृत्यु। माओवादी लड़ाकू रेख देख के लेल सेना समायोजन विशेष समिति के सक्रिय कर 14 दल सहमत। संविधान सभा अध्यक्ष सुभाष चन्द्र नेवांग पुष 28 गते भीतर देश नयाँ प्रधानमंत्री पावत बतौलनि अछि। आइ काभ्रे के बानिपा में राष्ट्रीय सहकारी बैंक लिमिटेड के 7म वार्षिक साधारण सभा के उद्घाटन करैत अध्यक्ष नेवांग काल्हि से शुरू भ रहल संसदक युद्धे अधिवेशन प्रधानमंत्री निर्वाचन के मिति 28 गते तय करक आ सर्वोच्च अदालत कोनो दल संसद में तटस्थ बैसल नहि पाओत निर्णय कयला से देश में जल्दीए नयाँ प्रधानमंत्री चयन हैत आ तेना नहि भेल त निर्वाचनक संपूर्ण प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचा नयाँ प्रक्रिया से सरकार गठन हैत बतौलनि अछि। एकटा दोसर प्रसंग में नेवांग 10 दिन पश्चात अनमिन के स्वदेश घुरऽ से पहिने शांति प्रक्रिया के तार्किक निष्कर्ष में पहुंचाबऽ के लेल नेपालक राजनीतिक दलक नेता सबके जनता के विश्वास करऽ पड़त बतौलनि अछि। राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी नेपालक अध्यक्ष कमल थापा कहलनि अछि जे नेपाल में बाह्य शक्तिक चहलखेल अखनो हावी अछि। आइ धनकुटाक सदरमुकाम में पत्रकार सब संग भेंटघाट कार्यक्रम में ओ नेपाल में बाह्य शक्तिक षड्यंत्र आ उग्र वामपंथी शक्ति के शिकार राजतंत्र होबय पहुंचल बतौलनि अछि। देशक जिम्मेवारी बोकने दल सब सत्ता कुर्सी के खेल में लगला से राष्ट्र के लेल दुर्भाग्य रहल बतबैत ओ प्रमुख दल सभक कारण देश संकट में फंसित गेल बतौलनि अछि। शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण लेखन में गतिरोध आयल बतबैत ओ कहलनि अछि जे मुख्य दल सभक गलती नीति आ सत्ता लिप्सा के कारण देश अनिर्णय के बंदी बनल अछि। एकीकृत नेकपा माओवादी हत्या हिंसा आतंक नि त्याग धेर लड़ाकू व्यवस्थापन के निष्कर्ष में नहीं पहुंचाबऽ धेर माओवादी नागरिक पार्टी में रूपांतरण नहीं हैत ओ दावा कयलनि अछि। पुलिस दरबार मार्ग स्थित natural spa and beauty parlour में छापामारी केलक अछि। ओहि पार्लर से पुलिस यौन व्यवसाय में संलग्न रहल 6 गोटे नेपाली युवती आ 3 गोटे भारतीय नागरिक के नियंत्रण में लेलक अछि। पुलिस एहि से पहिने ओहि पार्लर में यौन व्यवसाय भरल सुराकी पौला के बाद आइ मात्र छापामारी कयला से आपत्तिजनक अवस्था में महिला सहित भारतीय नागरिक के गिरफ्तार कयल गेल अछि। एकीकृत नेकपा माओवादी प्रवक्ता दीनानाथ शर्मा अल्पमत के सरकार में सेहो माओवादी के दावा रहत बतौलनि अछि। अखन के प्रक्रिया से नया सरकार बनाबऽ के संभावना नहीं रहल कहैत ओ नया प्रक्रिया में सहमति नहीं हैत त बहुमत आइयो नहीं भेल त अल्पमत के सरकार में समेत माओवादी के दावा रहत आई के नेतृत्व अध्यक्ष प्रचण्ड करत बतौलनि। ओ कहलनि अछि जे शांति संविधान के सुनिश्चित करऽ प्रचण्डक नेतृत्व आवश्यक अछि। आब सहमति के सरकार बनऽ पड़त कहैत सहमति विपरीत जाय वाला दल सब शांति संविधान के विरोधी प्रमाणित हैत। प्रवक्ता शर्मा दक्षिणपंथी शक्ति सब राष्ट्रपति के राष्ट्रपति शासन लगाब उकसा रहल दावा कयलनि अछि। ओ राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव लोकतांत्रिक मूल्य मान्यता में विश्वास राखे वाला व्यक्ति भेला से ओहन सोच में निकटता विश्वास व्यक्त कयलनि अछि। ठंडी से कठुआ सप्तरी में थप 2 गोटे के मृत्यु भेल अछि। एहि के संग ओहिठाम एक सप्ताह में मृत्यु होबयवला के संख्या 7 पहुंचल अछि। ठंडी के कारण बीतल रात भारदह गाविस 5 के सीताराम सनत के 15 वर्षक बेटी बेचनी कुमारी और गाविस 9 के अनारी देवी मंडल रहल अछि। ठंडी के कारण काल्हि से शिक्षा कार्यालय जिला के संपूर्ण विद्यालय समेत छुट्टी देने अछि। सत्तारूढ़ 14 दल नेपाल स्थित राष्ट्रसंघीय मिशन अनमिनक बहिर्गमन के बाद माओवादी लड़ाकू के रेखदेख आ अनुगमन के लेल सेना समायोजन विशेष समिति के सक्रिय करऽ लेल सहमत भेल अछि। कांग्रेस केन्द्रीय कार्यालय सानेपा में आइ बैसल बैसार में अनमिनक म्याद नहि थपल जाय त नेपाली सेना के समेत अनुगमन करऽ जका अलगे षड्यंत्र गठन करऽ के माओवादी प्रस्ताव अस्वीकार केलक अछि। कांग्रेसक आह्वान में बैसल बैसार में एमाले सहभागी नहि छल। विगत किछ दिन से बढ़ल ठंडा के कारण जनकपुर सहित सम्पूर्ण तराईक जनजीवन कष्टकर बनल अछि। अत्यधिक रूप से बढ़ल ठंडी से शैक्षिक क्षेत्र, व्यापारिक प्रतिष्ठान, यातायात सहितक क्षेत्र प्रभावित भेल अछि। विगत एक दिन पहिने जनकपुरक न्यूनतम तापक्रम 5 डिग्री सेल्सियस मापन कयल गेल त एहि क्षेत्रक तापक्रम क्रमिक रूप से 7 डिग्री एवं 8 डिग्री सेल्सियस के करीब रहि रहल अछि। अत्यधिक ठंडा के कारणे जनकपुर में एकटा भारतीय पर्यटक के मृत्यु भ गेल अछि। पुलिसक अनुसार भारतक राजस्थान से तीर्थ कर जनकपुर आयल 55 वर्षीय एकटा तीर्थ यात्री के मृत्यु भ गेल अछि। तेना अत्यधिक ठंडा के कारणे सिरहा में अखन धरि 3, सप्तरी में 7 आ रौतहट में 5 आदमी के मृत्यु भ चुकल अछि। एम्हर बढ़ल ठंडा के प्रभाव के देखैत स्थानीय प्रशासन धनुषाक शैक्षिक संस्था सब 25 गते से 30 गते देर बंद करबा लेल आग्रह केने अछि। तहिना जनकपुरक उच्च मावि सब सेहो एक सप्ताह के लेल बंद क देल गेल अछि। तहिना अचानक बढ़ल जाढ़ के प्रभाव जनकपुरक व्यापारी प्रतिष्ठान सब पर सेहो देखल गेल अछि। ठंडा के समय में जाढ़क कारण से बिक्री में वृद्धि भेला के बादो अन्य सामग्री सभक बिक्री में कमी आयल स्थानीय व्यापारी सब बतौलनि अछि। अत्यधिक जाढ़ के कारण न्यून संख्या में खरीदार सब बाजार आबि रहला के कारण अन्य सामग्री सब के बिक्री में कमी आयल व्यापारी सभक कहब छनि। तहिना खराब मौसम के कारण जनकपुरक विमान सेवा पर सेहो असर पड़ल अछि। विगत किछ दिन से मौसम खराब भेला से जनकपुर काठमांडूक उड़ान अनियमित भेल बुझबा में आयल अछि। चिकित्सक सभक अनुसार ठंडा से धियापुता, वृद्ध वृद्धा सभक अत्यधिक प्रभावित होयबाक संभावना रहला के कारण अधिकतम गरम कपड़ा के प्रयोग करब जरूरी अछि। प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल नेपालक शान्ति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंचाबक लेल अनमिनक आवश्यकता नहि पड़त बतौलनि अछि। प्रेस चौतारी नेपाल तनहु शाखा आइ दमौली में कयने पत्रकार सम्मेलन में प्रधानमंत्री नेपाल संविधान अंतर्गत माओवादी सेना के सुपर्यवेक्षण समायोजन सहित काज के लेल विशेष समिति गठन भ गेला से हथियार अनुगमन के काज सेहो ओकरे देबाक सहमति बन सकत त अनमिनक आवश्यकता नहि पड़त बतौलनि। माओवादी अनमिनक म्याद थपक लेल कहि क पत्र पठौने विषय में राखल गेल जिज्ञासा में प्रधानमंत्री नेपाल विशेष समिति सब काम कर सकत बतौलनि। देश में लंबा समय से सरकार गठन नहीं भरल कहैत प्रधानमंत्री नेपाल काल्हि से शुरू होबे वाला अधिवेशन से सरकार गठन कर के आ एमाले अहि के रचनात्मक भूमिका खेलाबक विश्वास दियौलनि। एमाले सहमति के बाधक नहीं रहल कहैत ओ सहमति से एहि विषय के निष्कर्ष लगाओल जायत बतौलनि। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टीक मंत्री सब प्रधानमंत्री समक्ष राजीनामा बुझौलक अछि। आइ भोरे 8 बजे पार्टी केन्द्रीय अध्यक्ष महन्त ठाकुर, शिक्षा मंत्री सर्वेन्द्रनाथ शुक्ला, शिक्षा राज्य मंत्री गोविन्द चौधरी, खेलकूद मंत्री गणेश नेपाली, खेलकूद सहायक मंत्री चन्दा चौधरी आ केन्द्रीय नेता सब प्रधानमंत्री निवास बालुवाटार पहुंच क प्रधानमंत्री के राजीनामा बुझौलनि अछि। पार्टी छोड़ने उद्योग मंत्री महेन्द्र प्रसाद यादव आ उद्योग राज्य मंत्री दान बहादुर चौधरी कुर्मी के पदमुक्त करक अन्यथा अपन पार्टीक मंत्री, राज्य मंत्री एवं सहायक मंत्री के फिर्ता बजाबक निर्णय कयने तमलोपाक मंत्री सब एवं केन्द्रीय नेता सब आइ भोरे प्रधानमंत्री सरकारी निवास बालुवाटार पहुंच क प्रधानमंत्री समक्ष राजीनामा बुझौलनि अछि। तमलोपाक अध्यक्ष महन्त ठाकुर विगत पुष 18 गते प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल के भेंट क उद्योग मंत्री यादव आ उद्योग राज्य मंत्री चौधरी के तत्काल पदमुक्त करक सिफारिश कयने रहथिन। एक सप्ताह बितला के बादो यादव आ चौधरी के पदमुक्त नहि कयल गेल कहैत तमलोपा अपन मंत्री सबके फिर्ता बजौलक अछि। नेकपा माओवादीक उपाध्यक्ष डाक्टर बाबुराम भट्टराई भारत संग नयाँ सम्बन्ध विकसित भेल बतौलनि अछि। 4 दिना नयाँ दिल्ली भ्रमण पूरा क आइ स्वदेश घुरल भट्टराई अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल काठमाण्डु में पत्रकार सब संग बातचीत करैत आब नेपालक मामिला में भारत द्वारा हस्तक्षेप नहि हैत विश्वास व्यक्त कयलनि अछि। ओ कहलनि अछि जे राजनीतिक सहमति हैत त माओवादी नेतृत्व में सेहो सरकार बनत त कोनो आपत्ति नहि हैत भारत बतौलक अछि। भारतक उच्च सरकारी अधिकारी सब संगक भेंट क क आइ नेपाल घुरल भट्टराई भारत नेपाल में राजनीतिक सहमति सहित सरकारक पक्ष में रहल बतौलनि। विवेकानंद इंटरनेशनल फाउंडेशन के नेपाल संबंधी गोष्ठी में भाग लेब नयाँ दिल्ली पहुंचल भट्टराई भारत में उच्च अधिकारी सब संग भेंटघाट कयने छलथि। भट्टराई अपन भारत भ्रमण स माओवादी आ भारतक संबंध में आयल दूरी के किछ हटाबऽ के काज कयने बतौलनि। ओ कहलनि जे नेपाल में भारत हस्तक्षेप कयने अनुभव स नेपाल आ भारत के बीच में किछ संबंध बिगड़ल भारतीय अधिकारी के अनुभव रहल हमरा बुझ में आयल, मुदा ओ सब नेपालक विषय में चाँख रखैत हम सब हस्तक्षेप करऽ नहि चाहैत छी भारत बतौलक। भिन्सर 8:45 बजे काठमाण्डु आबऽ के क्रम में तय भेला के बादो 3 घण्टा अबेर से भट्टराई 11:45 बजे मात्रै काठमाण्डु पहुंचल छलथि। काठमांडू में अत्याधुनिक पिस्तौल सहित आइ भिनसर एक गोटे गिरफ्तार भेल अछि। गिरफ्तार होबे वाला में स्यांगे कहाय वाला दिल बहादुर लामा रहल अछि। लामा के महानगरीय आयुक्त कार्यालय के टोली आइ काठमांडू के गेंगबू से गिरफ्तार कयलक अछि। लामा के संबंध में अनुसंधान भ रहल पुलिस जानकारी देलक अछि। सप्तरी के मोहनपुर 4 कजरा खोला में आइ भोरे एकटा युवती के शव भेटल अछि। अंदाजी 20 वर्षक युवती के शव भेटल पुलिस जनलक अछि। बलात्कारक बाद हत्या भेल आशंका में अनुसंधान शुरू केने जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जनलक अछि। इंडियन प्रीमियर लीगक चारिम सीजन के लेल भारतक बेंगलोर में आइ सँ नीलामी शुरू भेल अछि। नीलामी में सबसँ अधिक बोली भारतक बैट्समैन गौतम गंभीर के लेल लागल छनि। कोलकाता नाइट राइडर्स गंभीर के 11.4 करोड़क बोली लगा कऽ खरीद कयलक अछि। गंभीर के लेल मुंबई इंडियंस आ पुणे वॉरियर्स के बीच पैघ प्रतिस्पर्धा देखल गेल छल। अंत में गंभीर के लऽ कऽ नाइट राइडर्स के जीत भेल अछि। अखन धरि की नीलामी अनुसार कोलकाता नाइट राइडर्स 9.66 करोड़क बोली लगा कऽ यूसुफ पठान, राजस्थान रॉयल्स 4.6 करोड़क बोली लगा कऽ रॉयल्स टेलर आ रॉयल्स चैलेंजर्स बेंगलोर 4.14 करोड़क बोली लगा कऽ जाहिर खान के खरीद कयलक अछि। तहिना राजस्थान रॉयल्स 2.3 करोड़ में राहुल द्रविड़, किंग्स 11 पंजाब 4.14 करोड़ में एडम गिलक्रिस्ट आ डेक्कन चार्जर्स हैदराबाद 3.12 करोड़ में कुमार संकारा के खरीद कयलक अछि। मुंबई इंडियंस एडुएल्स एंड्रू साइमंड्स के 3.91 करोड़ में खरीद कयलक अछि। हरभजन सिंह आ साइमंड्स आब एक साथ खेलता। अप्रैल महीना से शुरू भ रहल आईपीएल में एके बेर कुल 10 टीमक 353 खिलाड़ी के लेल नीलामी हेबाक अछि। खिलाड़ी सभक नीलामी काल्हि धरि चलत बुझबा में आयल अछि। आईपीएल में पुणे आ कोची टीम पहिल बेर सहभागी भ रहल अछि। भारतक प्रधानमंत्री डाक्टर मनमोहन सिंह वैश्विक परिदृश्यक अनिश्चितता के बावजूद भारतीय अर्थव्यवस्था चालू वित्तीय वर्ष में 8.5% से वृद्धि हेतुक दावा कयलनि अछि। राजधानी नया दिल्ली में आइ एकटा कार्यक्रम के संबोधित करैत सिंह कहलनि अछि जे आर्थिक दर में बढ़ोतरी भेला के बादे सरकारक महत्वाकांक्षी सामाजिक विकास योजना के लेल आवश्यक राशि जुटि सकैत अछि। विश्व परिदृश्यक अनिश्चितता के बीच भारतक अर्थव्यवस्थाक गति बढ़ि रहल सिंह जानकारी देलनि अछि। पिछला 2 तिहाई में क्रम में भारतक वृद्धि 8.9% छल उल्लेख करैत पूरा वित्त वर्षक वृद्धि दर 8.5% के करीब रहते सिंह विश्वास व्यक्त कयलनि अछि। अखन जनकपुरक तापक्रम 10 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। अल्पमत के सरकार में सेहो माओवादी के दावा रहत माओवादी प्रवक्ता शर्मा के कहब। ठंडी से कठुआ के सप्तरी में थप 2 गोटे के मृत्यु। माओवादी लड़ाकू रेख देख के लेल सेना समायोजन विशेष समिति के सक्रिय करत 14 दल सहमत। एखनुक जानकी समाचार यतै सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।